सब गोटाके प्रणाम करै छी। हमर नाम मनीष झा भऽ गेल। अहाँ देख रहल छी मिथिला समाचार आ सम्पूर्ण वाचन। तऽ तीनू सेक्टरमे हमसब छी। तऽ अखन जे हमर सबके जे लोकेशन छै +2 मनमोहन उच्च विद्यालय रामपट्टी प्रशासनिक भवन, बिहार सरकार शिक्षा विभाग बिहार सरकार के द्वारा छात्र छात्रा हेतु विभिन्न कल्याणकारी योजनाओं के संबंध में शिक्षा संवाद कार्यक्रम, जिला प्रशासन मधुबनी। जेना हमसब देखेने रहौं 2 दिन पहिने अहाँके वाटसन स्कूलके किछु महिलाके जे यूपी, गया, औरंगाबाद, बनारस, इलाहाबाद, प्रयागराज, मऊ तऽ यूपी के जे उच्च विद्यालय रहिका पोस्टिंग पर ओहो लेडीजसँ हमसब बात केने रहौं। आखिर यूपी के लेडीज या जेंट्स आखिर बिहार के तरफ पलायन भऽ रहल छै। 4 सालसँ यूपी में वैकेंसी नहि एलै हँ। तऽ जेना अहाँके अखन श्री रामके मुद्दा छै 22 जनवरी के ओपनिंग के, जे भी नीक चीज रहै छै हमसब देखबै छियै। अखनके गवर्नमेंट जे छै से नीक कए रहल छै, भले ओ के के पाठक जीके शिक्षा नीति हो, नीतीश जी के हो या फिर अहाँके तेजस्वी यादवके रहै। जेना अहाँके झंझारपुरमे 3 दिन पहिने कहने रहथि उप मुख्यमंत्री जे हम लोग जो है 5 लाख जो हम लोग संकल्प लिए थे उस संकल्प को हम लोग पूरा कर रहे हैं। ई लोकेशन हमर सबके जे शिक्षा विभाग जेना हमसब हर सप्ताह कोनो स्कूल कोनो विद्यालयके करै छी अपन रिपोर्टिंग आ ओहिमे देखबै छी जे बच्चासँ किछु बात करै छी आ किछु हुनकर एच एम सरसँ बात करै छी जे आखिर जे बिहारके जे शिक्षा नीति छै, नया जे सेटअप छै, 9 से 4 के वर्किंग जे रहै 5 भेलै, फेर अखन ठंडाके कालमे 3 बजे कऽ देल गेलै हँ। और उसका जे एजेंडा छै अहाँके शिक्षा संवाद कार्यक्रम दिनांक 16 जनवरी 2024। तऽ हम हिनकासँ अखन जे हम जे लोकेशन पर आबि छी मनमोहन उच्च विद्यालय रामपट्टी, तऽ हिनका एच एम सरसँ हमसब परिचय लै छी और सरसँ जनै छी जे एहि कार्यक्रमके की उद्देश्य छै और शिक्षा नीति पर हिनकर पहिने परिचय लै छी। नमस्कार सर। नमस्कार। उसका ये सब प्रोग्राम छै, एहि प्रोग्राम के बारे में दू लाइन कहि दियौ। ये सरकार की महत्वाकांक्षी योजना है अभी, जितने भी हमारे बच्चों के लिए और अन्य वर्गों के लिए भी, मतलब शिक्षा से अलग भी जो भी कार्य कल्याणकारी योजना है सरकार की, उसका प्रचार प्रसार करने के लिए सरकार की तरफ से दिशा निर्देश मिला है, जिसमें हमारे बड़े पदाधिकारी जिला स्तर से आ रहे हैं। अच्छा अच्छा। और जितनी सारी योजनाएं हैं जो शिक्षा से रिलेटेड है वो तो अपने बच्चों को उनके अभिभावक को देना ही देना है, उसके साथ भी और कई सारी योजनाएं हैं जिसके बारे में न तो गार्जियन को पता है न आम आवाम को भी पता रहता है। उसके बारे में सभी +2 स्कूल में खास करके प्राथमिकता के आधार पे ये योजना की शुरुआत हुई है कि सभी लोगों को जनसंवाद शिक्षा संवाद कार्यक्रम के माध्यम से सभी को जानकारी दीजिए और इससे उनको जो लाभकारी योजना है उसका लाभ मिल सके, यही मुख्य उद्देश्य है सरकार का। मेरा नाम देवेंद्र प्रसाद यादव है, यहाँ पे हम प्रभारी प्रधानाध्यापक हैं। Thank you. Thank you sir हमें समय देने के लिए, क्योंकि आज जन संवाद का कार्यक्रम है, शिक्षा संवाद कार्यक्रम ये बिहार सरकार के द्वारा। ये जो लोकेशन है हम लोगों का जो है सो गार्जियन भी कुछ अवेलेबल है। अहाँ सब गार्जियन छियै, शिक्षक गार्जियन छियै, तऽ अहाँ सबके ई पहल केहन लागि रहल यऽ? नीक लागि रहल यऽ। नीक रहल। जे जेना अहाँके प्राइवेट कॉन्वेंटमे देखैत हेबै जे पेरेंट्स मीटिंग होइ छै महीनामे, 3 महीना पर पेरेंट्सके बजायल जाइ छै अहाँके विद्यालय पर रिपोर्ट कार्ड दैके लेल। तऽ एहिठमा अहाँके बजायल गेल हँ बच्चाके रिपोर्टिंग कार्डके लेल या जिला संवादके, मतलब की कोन रूपमे लै छियै शिक्षा विभाग? सराहनीय कार्यक्रम। सराहनीय कार्यक्रम। की नाम भेलै अपन? बच्चा कोन क्लासमे यऽ? 9वांमे। ठीक ठीक। अहाँ सब गार्जियन छियै? की नाम? आँय? बच्चा कोन क्लासमे यऽ? 10वांमे छै। ई हमसब किछु गार्जियन से बात केलहुँ और बहुत सारा गार्जियन छथि और किछु बच्चा सब हमसब देख लै छी। बच्चाके कौन सा क्लास है आपका? 11th है, इसी स्कूल से ना? ठीक है। तो कैसा लग रहा है ये जन संवाद जो चल रहा है? एज ए बच्चा 9th में है आप, तो क्या लगता है ये जो पिछला 3 महीना 6 महीना 1 साल में जो शिक्षा जगत में जो अटेंडेंस का मुद्दा, बोलिए कुछ समस्या? कोई समस्या नहीं है, बहुत अच्छा चल रहा है। बहुत अच्छा चल रहा है। ठीक है। तो अभी कुछ आप लोग नया, अभी आप लोग नए योगदान हो गया आप लोगों का? मैडम नहीं बोल रहे हैं, आप ही से बोल रहे हैं, योगदान हो गया है ना? ये शिक्षिका है यहाँ पे जो नया पे आई है। इधर हो गया है ना बच्चे? नहीं उधर नहीं हुआ है। ले लेते हैं कुछ बच्चों का बैठ ले लेते हैं, देखते हैं कुछ चैन में है उधर। पुराना विद्यार्थी सब है। ठीक ठीक ठीक, चलिए। कुछ बच्चे हैं यहाँ पे अपने अपने I card के साथ। क्या नाम है आपका, कौन सा क्लास, कैसा लग रहा है यहाँ पे बैठ के? Class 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 10th, appearing candidate है। मेरा नाम क्लास 9। मेरा नाम रूबी कुमारी है और मैं क्लास 9 में पढ़ती हूँ। मेरा नाम अंकिता झा है, मैं क्लास 9 में। मेरा नाम स्नेहा कुमारी है, मैं क्लास 9 में। 10th के बच्चे हैं आप लोग 9th के हैं, तो 9th से ही कुछ ले लेते हैं। तो बोलेंगे क्या नाम है, कैसा लग रहा है ये जो आपके पापा मम्मी भी बैठे होंगे और सर भी बैठेंगे, तो कैसा लग रहा है इस पर आप 2 लाइन बताइए। अच्छा कार्यक्रम है, स्कूल में पढ़ाई होता है, सभी अध्यापक अधिकारी समय से आती हैं कि लंच में भाग जाती हैं? आप नहीं भागती, लंच में नहीं भागती हो ना? तो ठीक है, ये शिक्षा विभाग का हम लोग का एजेंडा था। मेरा नाम मनीष साहब हो गया, आप देखे थे मिथिला समाचार मनीष कुमार मणि फेसबुक पे। ये जिला संवाद शिक्षा विभाग बिहार सरकार के द्वारा जो है सो आयोजित किया गया है, एक दिवसीय कार्यक्रम है। उसी दिन में बिहार सरकार से जो सर आपका नाम, आपका रोल यहाँ पे विज्ञान शिक्षक हूँ। और तो यहाँ पे कौन पदाधिकारी आने वाले हैं? अभी सीओ साहब आने वाले, सीओ साहब आने वाले, एडीएम साहब, एडीएम साहब और सीओ साहब दोनों आने वाले। ठीक है सर, धन्यवाद समय देने के लिए। और तमाम बच्चों से हम लोगों ने लिया, नए अधिकारी का भी जो ज्वाइनिंग हुआ उनका भी लिया, जिस तरह हम लोग दिखाए थे पिछला बैठ में कि बिहार सरकार की ये पहल हम लोग सराहना करते हैं। जिस तरह मोदी सरकार के जो पहले श्री राम मंदिर हम सराहना करते हैं, जो काम अच्छा करेगा जेडीयू हो, बीजेपी हो या आरजेडी हो, हम उनके कार्य की सराहना करते हैं। बिहार में नहीं, स्टेट में, इंडिया में ऐसा पहली बार हुआ है कि 72 दिनों के अंदर में 90,000 टीचर को जो बहाली दिया गया, उनको ज्वाइनिंग दिया गया। तो बहुत सारी सरकार अच्छी काम कर रही है, उनके लिए thank you very much. आप लेके मिथिला समाचार मन की बात मिथिला समाचार के एपिसोड नंबर 180 था। Manish Kumar Mani Facebook page, Anjali Jha son of Mithila. Thank you very much. जय हिंद, जय।